किछु क्रिएटर्स लागल छथि कॉन्ट्रावर्सी करऽमे आओर किछु अलग चीजमे लागल छथि किछु क्रिएटर। आओर आउ एकटा अलगे क्रिएटरसँ अहाँके भेँट कराबै छी। इहो एकटा क्रिएटर छथि, देखियौ हिनका। ए, पानी बहुत ठंडा छै भाई। पानिमे देखियौ ने, पैर रखियौ ने एक बेर। नहि, ओहिमे रख के दिखाओ, रख के दिखाओ, रख के दिखाओ। आ ओ प्लास्टिक खोलि कऽ रखियौ तऽ पैर। पानी छै ठंडा। शुद्ध पेयजल, हजारों नहीं लाखों जड़ी बूटी से। अरे, एक मच्छर घुस गया। मच्छर घुस गेल? मारू मारू, पानी मानी पारू। तऽ अखन हमसब पोखरासँ निकलि कऽ 150 किलोमीटर आयल हेबै ने भैया? 150 किलोमीटरके आसपास, आओर हमसब बागलुङके पीछा छी। आओर बागलुङके पीछा यानी हमसब कुसमा, कुसमासँ निकललहुँ हेँ। तब अगर बेनी तक हमसब ठहरैके कोशिश करबै। आओर बता दी, तकरीबन भोरसँ 225 किलोमीटरके आसपास हमसब ट्रैवल केलियै एंड अखनो 50 किलोमीटर ट्रैवल करैके छै आओर समय भऽ रहल छै 6 बाजि रहल छै। हमर सवाल एकटा छोट अछि, किछु गोटे जे कॉन्ट्रावर्सीमे लागल छथिन कि हुनका आओर किछु कंटेंट नहि भेटै छै काज करैके लेल? हमर सिंपल सी बात अछि, कॉन्ट्रावर्सी किएक? बहुत सारा चीज छै, ओहिपर काज करू ने। पता नहि, भऽ सकैए मे बी हमही गलत होइ, है ना? सब हाथ पैर धो सकै छी हम। ठीक।